नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना अहाँके चहिता कलाकार ढोरबा, चूना लाल जी, झूना लाल जी, फोपी सब गोटे के लऽ कऽ अपने सबके बीच में उपस्थित छी। और देख लिअ झमाझम बारिश आइ भऽ रहलै हन और बारिश में हम सब अखन छी और बारिश में देख लियौ सब गोटे के जते रहै लोकेशन सब पर सब बहा दहि गेलै, शूटिंग बंद भऽ गेलै और सब आदमी हैया घुमि रहल छै। कथी ढोरबा जी की कऽ रहल छी अहाँ यौ? कहलकै चश्मा के अहाँ शीशा खोजि रहल छियै कादो में। ई बेचारा तते जोर से भागलै कि चश्मा के शीशा हिनकर गिर गेलन कादो में। और तते देखै छियै बारिश भऽ रहलै हन जे देखियौ बच्चा सबके देख रहल छियै बच्चा सबके। और हैया देख लियौ चुना लाल जी अहाँ कथी तकै छियै? देखियौ कहि नहि रहल छै, कोने करले छियै यौ? चिंता में छी सरकार, सासुर जा रहल छलहुँ। अच्छा। अब रास्ते में हमरा घेर लेलक बारिश। ओ देखै छियै दोसरा ओतऽ फेर ठहरै के व्यवस्था भेल। आ झूना लाल तऽ बेचारा जे छै से मसुआ गेलै पूरा, कियाकि हिनकर कहै छै तरुए में कहै छै पूरा पानि पड़ि गेलै आइ। नहि, तरुए में पूरा पानि पड़ि गेलै, ताहि दुआरे जे छै से हमहूँ मसुआ गेलियै, तरुआ में पानि पड़ि गेलै। हैं? आ अहाँ किया खिलखिला रहल छी? बुझाइ छै खायल पियल घर के छै बढ़िआँ से। ओ घोंघा भात खूब खाइ। फायदा में या। तऽ देख लियौ दर्शक बंधु, सब आदमी एकदम ई मौसम के आनंद उठा रहल छथि। और अहूँ सब जल्दी जल्दी जुड़ू, कियाकि बहुत दिन के बाद हम सब लाइव एलहुँ हन। और लाइव एलहुँ हन किया एहि दुआरे कियाकि हमर सबके शूटिंग बंद भऽ गेल, काम काज बंद भऽ गेल और हम सब बुझियौ तऽ आब निकम्मा भऽ गेलहुँ हैया। और हमरा सब बढ़िआँ तऽ हैया ई सब छै। वएह देखियौ की कऽ रहल छै, देखियौ देखलियै, इएह भेलै सच्चाई। की कऽ रहल छै बौआ अहाँ? नहाय छियै? हम बुझलियै डोका बिछै छियै। ओ नहि ठीक है, एक बेर कनि नहा कऽ देखा दियौ कनि। देखियौ ई गाँव घर के भेलै अहाँके स्विमिंग पूल भेलै। देखियौ देख रहल छियै, इएह गाँव के छै सच्चाई, इएह अहाँके देखा रहल छी। और दर्शक बंधु देख लियौ जतेक कलाकार छथिन हम सब आदमी एतऽ छी। और अखन शूटिंग जखन होइत रहै छलै हन तऽ की कर की भऽ रहल छै इम्हर एगो गड़बड़ भऽ रहल छै। भागि गेल चुनालाल, भागि गेल। आइ ई चाहलक कि हम जुआन बनि कऽ देखियै, धाँइ धाँइ कहलकै जे फोफी मोछ पोछि दे। देखियौ मोछ है, देखियौ मुड़ी मुड़ी मुँह, देखियौ मुँह झाँपि लेलक। देखियौ ई चाहलकै जे मोछ हम हटा कऽ छौड़ा बनि जाय। देखियौ भागि गेल, भागि गेल, मोछ पोछि कऽ भागि गेल। झूनालाल जी ओ ओकरा चूनालाल मोछ पोछो लेलकै तऽ पोछि लेलकै, अहाँके नहि पोछबाक अइ की? हमरो मोन होइया छोड़ा बनै। नहि छोड़ा तऽ अहाँ, अहाँ कोन बुढ़वा छी यौ? आइया देखियौ बच्चा बनि कऽ ई नहाय लए गेलै, बुझलियै? आइ नहाय के एकरा मोन कर डोका बिछै लए। डोका नहि, डोकामे धोखा भऽ जायत अहाँके, कतहु गड़ि जायत पैरमे अथी सब। देख लियौ अखन चूनालाल जी नहाय लए गेलै तहन हे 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 पैरमे गड़ि जायत यौ। देखै छियै, देखै छियै डोका बिछ रहल यऽ, देख लियौ। हे यौ यौ, उएहमे साँप अखन गेलै हन यौ। देख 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 देख, अखन मोछ पोछि कऽ धाँइ धाँइ अहाँ सबके आबि कऽ जे छै से अपन। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। और बारिश के मस्ती लऽ रहल यऽ बेचारा। अखन तऽ हम मर्दाबा छलहुँ बनल सासुर जाय वाला, लेकिन देखियौ अखन बच्चा बनि गेलहुँ। इएह तऽ छै एगो कला। दर्शक बंधु, बहुत दिन के बाद हम सब एलहुँ हन लाइव। और एक्चुअली में हमहूँ चाहै छलहुँ हन कि मतलब अहाँ सबके बीच आउ लाइव, कियाकि कमेंट बहुत अबै छलै हन कि दीपक जी लाइव आयल करू और सब कलाकार सब मिलल करू। लेकिन की कहै छियै, एहि बीचमे जे परिस्थिति छलै हन, जे स्थिति रहै, मौसम एहन भऽ गेल रहै, हमसब शूटिंग लए कऽ परेशान रहूँ। और जतऽ हमसब शूटिंग करै छियै ओ लोकेशन सब पर तऽ देखते छियै, देख लियौ अहाँ खुद देख लियौ कि मतलब कतेक मुश्किलसँ शूट। ई सब लोकेशन अहाँ सब देखते रहैत हेबै जे मतलब एनाइ गेनाइ रास्ता सबके सीन सब इएहमे रहै छलै हन। और पूरा जे छै से मतलब ई रास्ता बेकार भऽ चुकल छै। और कलाकार सब भी देख लियौ उदास सब आदमी बैसल छथिन, की करबै, जाउ आ कचरी छानि कऽ घर पर मे खायब। काम काज सब बंद भऽ गेलक, ताहि दुआरे चिंता में। आब की करबै, इंद्रदेव जी जे छै से बहुत दिन के बाद सहाय भेलखिन। हुआ देखियौ ओहि छौड़ा के कथी कऽ रहल छै। आउ तऽ कनि देखै छियै एकरा की भऽ रहल छै। बौआ रे, आँय बुझियौ नहाइयो के जगह होइ छै, ई कोन नहाय के जगह छै? बुझियौ ई कोन नहाय के जगह छै? बुझियौ बारिश भऽ रहलै हन। बुझियौ रे बौआ मोन खराब भऽ जेतौ। बुझियौ तते लोक सब जे कहै छियै देह ततेक ने सबके रौदीमे अथी भऽ गेलै हन कि सब अपन इएहमे ओंघरा ओंघरा कऽ नहा रहल यऽ। यौ चुनालाल जी छोड़ू ने, कते डोका बिछब यौ। ई कहै छै आइ डोके के तरकारी खे। देख लिअ, देख लिअ, हमरा जखन डोका भेल, देख लिअ, देख लिअ, हम डोका के डोके पर ध्यान रहै है सब आदमी। ये ये दू चारि गो भेल की? आँ ठीके में। बाप रे, सही में डोका बीछ लेलकै यौ। बुझि लियौ ढोरबा जी। यौ, हमर पोता के देखलियै चुना लाल के? पोता के? हाँ। पोता तो मरा हुआ युग में भूर हुआ। देख लियो बच्चा सबके। रे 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 भोटिया, देखो फिर झोरा आम बिकै छी पन्नी में रे। ये देखा के ना, देखा के ना। ए हे हे हे, तोरा बुझे के चाही कि घर में बैठन बेरागी लोग सब है, त घोंघा कतऽ से तू पीस रहले हन? हैं, घर के बिछान करबी तू? ए, हम खेबै नहि। जाके उधेरिया खेत में। नहीं नहीं, हम नहीं खेबै। बुझियौ, बुझियौ। एगो पाइद रहले दादा हो। दर्शक बंधु, जल्दी जल्दी लाइव में जुड़ू और सब कलाकार से बात करू। अहाँ सबके मन में जे भी बात है पूछि सकै छी। अखन लाइव ई सब आयल छी और सब गोटे अहाँ सबके पास में छथि और जे भी अपना सबके पूछबाक है कमेंट के माध्यम से अपने से बात कऽ सकै छी। और फेर जखन हमरा सबके समय मिलतै तऽ हमसब पुनः अपन चैनल पर में लाइव आयब और अपना अहाँ सबसँ बात करब। अखन फिलहाल बारिश के कारण हमर सब अखन शूटिंग बंद भऽ गेलै और हमसब जे छै से सब बैस कऽ बस आनंद लऽ रहल छी बरसात के। हमरा सबसँ तऽ बढ़िआँ यऽ चूना लाल जी यऽ, देख लियौ जे पूर सब्जी के जोगाड़ कऽ लेल। हँ, सब्जी के जोगाड़ कऽ लेलक हन। ढोरबाजी पोठिया मारै लए बंसी बुझाइया बनि लेने छथिन, नहि यौ? जनता यौ। आँय? कुत्ता सब एक आध गो गाँव घर में तेहन भऽ गेलै हन हाँ। कि जखने देखै बूढ़ ठेर जा रहल हन कि पीछे में लोही। सुमन शाह ब्लॉगिंग में, हम नेपाल से, हमरो से बात करू। जरूर जरूर, नेपाल से बात करे के लिए नेपाल के छथि कलाकार एतऽ, कनि बात कऽ लियौ। और नेपाल के जे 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 नेपाल के सब्सक्राइबर छथिन, हुनका लेल फोफी जी किछु कहि दियौ, कियाकि अहाँ नेपाल के छियै और नेपाली में कहियौ, नेपाली में कहियौ ताकि हमरा सबके बढ़िआँ लगतै। नेपाली अहाँके देख रहल छै तऽ कि अहाँ इंडिया में अखन डोका बीछ रहल छी। हाँ, चुनमुनिया कहाँ गई? चुनमुनिया पानि में बह गई। हैया चुनमुनिया भागी, जा जा। ई दोसर छोरा छलै हन, ई चुनमुनिया नहि रहै। नेपाली में किछु कहि दियौ अहाँ। कहि दियौ कनि दर्शक। नेपाली हम सब बजबै छी, लेकिन हमरा सब बढ़िया नेपाली ई बात नहीं, नहीं, नहीं। नहीं। नहीं, नहीं। आगे बाजू, हम पाछे अहाँ से। अहाँ पहिले कहि दियौ, अहाँ पहिले कहि दियौ नेपाली में दर्शक सबके, किछु किछु कहि दियौ हुनका सबके। हुनका सबके हम की कहिए? प्रणाम पाती कऽ लियौन, कनि बात कऽ लियौ जे हुनका लगतै जे हमर नेपालके कलाकार ओतऽ सही छथि आओर काज कऽ रहल छथि आओर केहन अहाँके इंडिया महसूस भेलै, मतलब सारा बढ़िआँसँ कहियौ कनि। कहियौ पूरा एड्रेस। आगे से कोई तो सवाल है तो हिनकर जवाब देबै हम। नहि नहि, अहाँ पहिले अपना हुनका सबसँ कनि हाल समाचार पूछि लियौ ने। हुनका बाजियौ ने अहाँ पहिले, प्रणाम पाती। पूछ लियौ, पूछ लियौ तनी, हुनका सबके नाराज नहि करियौ। पूछियौ, पूछियौ। गुड मॉर्निंग कसरी कहि दियौ। हम केही सवाल मिलतै न तऽ म जवाब कसरी दू? हाँ, कहियो बादल नहीं आबैया। ए। क्लियर कहि दियौ। त्यस्तो केही कुरा छैन। हाँ, भान्जो भान्जो मलाई भान्जो। नेपाली आउँछ। हाँ, तिम्रो कन माया गछ छ। हाँ। चलू दर्शक बंधु, बरसात के आनंद हम सब लऽ रहल छी और जतेक हमरा सबके लाइव में जुड़लो हन, चंदन जी बहुत बहुत धन्यवाद अपने के। बहुत दिन के बाद अहाँ से बात होइए और बड़ा नीक लागैया आइ कि सब दर्शक बंधु हमरा, राकेश जी बहुत बढ़िया, एम डी रियाज जी बहुत बहुत धन्यवाद, सुमन जी, जतेक लोग अपने सब जुड़ल छी बहुत बहुत धन्यवाद। और देख लिअ बारिश झमाझम भऽ रहल यऽ आ झमाझम बारिश में गणेश राय जी, फोफी जी अहाँ अति सुंदर जी, बहुत बहुत धन्यवाद गणेश जी अहाँके। हम सबटा कमेंट पढ़ैत रहै छी और बहुत नीक लगैया, अहाँ ततेक नीक नीक कमेंट करै छी। और भी कन्हाई कुमार छथिन एगो, ओहो बहुत, हुनकर भी कमेंट सब बहुत, अहाँ सब बढ़िआँ बढ़िआँ कमेंट कयल करियौ जाकि पढ़ैमे बहुत बढ़िआँ लगे। अहूँके नमस्कार गणेश जी, बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ हर वीडियोमे कमेंट कऽ कऽ और कलाकार सबके प्रोत्साहन करैत रहै छी, प्रोत्साहित करैत रहै छी। बहुत बहुत बढ़िआँ, बहुत नीक लागल हमरा। और अखन बारिशके मौसम छै और बरसात भऽ रहल छै और एहिमे बारिशवला नेपाली गाना हिनकासँ सुनबै। बारिश बरसा झिम झिम वाला कोन गाना गबै छियै तऽ कनि अइयो तऽ इम्हर अइयो ने, एहिमे आ बढ़िआँसँ कनि गइयो ने। आब दर्शक सब एलखिन हन तऽ वीडियो आ अहाँ ई नाच करतै। चुना कतऽ अहाँ जाइ छी उम्हर खुट्टाके पीछे? इम्हर आउ ने एतऽ। हँ, कनि ओ बारिश वाला कोन गाना चलै छै कनि? नहि नहि, आ ओ तऽ ओ सब नहि कहियौ अखन। ओ जे बारिश वाला गाना जे बहुत बढ़िआँ एगो जे बारिशे वाला है ना? हँ, आ ओहिके बाद फेर झूना लाल के गीत सुनबै। सब बारिशे पर रहतै गाना आ एको गो गाना बाहर नहि रहतै आइ, सब बारिशे पर रहतै। जल्दी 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 करबै। जल्दी जल्दी करबै। हँ। बादल बरखा बिजली। चलू, बादल वर्षा बिजली देखियौ आबि गेलै एतऽ जे छै। बहुत बहुत धन्यवाद अहाँ। बादलको पानी हरता चिसो चिसो मौसम। गइयो ने, गइयो ने। सब दर्शक देख रहल छथिन, अहाँ लाइव में अखन जुड़ल छी और टोटल कलाकार मतलब दर्शक सब देख रहल छथिन। अहाँ फेका देबै। हँ। नहि, हम सब केना टुटलो फुटलो गाबि लै छी अपना भाषा में। गयो गयो। अहाँ कहियो। चलियो दर्शक बंधु, ई भऽ गेलखिन आब मतलब जिन जतबे अबै छलै। आर सबसँ नीक अहाँके आब ढोरबा जी से बात करबै छी, ढोरबे जी से अहाँके हम गप सुनायब। अहाँ सब ओतऽ रहू। हँ ढोरबा जी, आब आइ अहाँ मौसम के बारे में आप देख लियौ, अहाँ सबके फेवरेट कलाकार ढोरबा जी छथिन और एहि मौसम के बारे में अहाँ अंग्रेजी में कहबै और देख लियौ, आइ बहुत ही मजा आबै वाला छै ब्लॉगिंग वीडियो में। दर्शक बंधु, हम चाहै छी, हम जानै छियै कि अहाँ सबके मोनमे की की बात रहैया और ओहि बातके हम खुद चाहै छियै कि दर्शक मतलब हम अपन कलाकारसँ ओहन अभिनय करबा कऽ अहाँ सबके बीचमे हरदम अबैत रहू। हमरा सब, हमरा पासमे जे भी कलाकार सब छथि, सबसँ सबके जे अभिनय छनि हुनकर पासमे जे जे कला छनि हुनका पासमे, से अहाँ सबके बीच अखन जरूर एतै। अखन अहाँ सब कहलहुँ ओ चीसो चीसो पानीवला, तऽ हमरा अगर नेपाली अइतै तऽ एते देरमे हम शीशो एलै तऽ सुना चाह तऽ दैतहुँ, जरूर एतै। लेकिन सॉरी, हम आगे जे छै से अहाँके हम अपने कलाकार हम ही सीख कऽ अहाँके सुना देब ई गाना, लेकिन अहाँके फरमाइश पूरा नहि कऽ सकलहुँ, लेकिन ढोरबा जी पूरा करता। ढोरबा जी, अखन अहाँके जे छै से अपन अंग्रेजीमे जे अहाँके अंग्रेजी छै, अपन अंग्रेजी अहाँके भेलै, हमरा नहि बुझाइए कि ओ अंग्रेजी केकरो शायद बाजि सकैए, आ ओकर किताबो नहि अखन तक लिखायल हेतै, कियाकि लेखके नहि हेतै ओकर कोनो। तऽ अहाँ अपन अंग्रेजीमे एहि सड़क रोडके पानिके बारेमे की कहबै, कनि कहि दियौ। हँ, कनि जल्दी जल्दी, समय कम छै और दर्शक सब चाहै छथिन कि कम समय में ज्यादा से ज्यादा चीज देखैए, समय ज्यादा नहीं लियौ। माटी दिछी ने थोड़े दिछी ने ने सोरा के सोरा के दा पेट्रोल के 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 सोना पेट्रोल की जी या मैंने का तो खेती डॉक्टर में क्लास फोन ने तो मेरा का फिर के पानी थप्पा थप्पा की रोड में का थोड़े से क्या थोड़े से से लगा पर का तो खेत खेत ने न कम न खेत खेत छोटा ने सीख तो में का थोड़े के की कहलिए, कादो खिच खिच पाँव करे पिच पिच, ई कोन अंग्रेजी भेलै? ओ अपन अंग्रेजी भेलै। आगे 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 लेसन आगे बढ़े। एक एक सब्सक्राइबर विदेश से देखलखिन और कहलखिन हम विदेश से देख रहल छी, तऽ अहाँ से हम रिक्वेस्ट करब कि अहाँ जरूर कमेंट करू कि ई अंग्रेजी ओहि विदेश में छै की, कियाकि जे अंग्रेजी अखन ई सुनेलखिन हन, कियाकि सुनलियै कि विदेशे में अंग्रेजी बजै छै नहि यौ, तऽ हम चाहै छी कि ओहि देश में ई अंग्रेजी चलतै। अगर हिनका भेज देल जाय, अहाँके अगर इंग्लैंड भेज देल जाय तऽ अहाँ कोन भाषा बजबै? कनि अहाँ बाजि कऽ कनि सुना दियौ। इंग्लैंड में अंग्रेजी चलै छै? नहि नहि, ओतऽ मैथिली चलै छै। कनि सुना दियौ कनि। यारी सो महीने का छुट्टी नी रोटे नी ना छुट्टी कागो खींची अमा जानी छी न फीच फीच या पानी में जी चोपा खपन टका तीन डॉलर जी खपा खपा। यौ चंदन जी लिखलखिन हन कि एलियन वाला अंग्रेजी, दिस is कादो खिचिर खिचिर आ फेर करती है फिचिर फिचिर। के हंसले ना, के हंसले? अहीं हंसलिए हन। की कह चाहबै दर्शक बंधु के अहाँ? की कह चाहबै कि ई अंग्रेजी अहाँ सबके देश में चलैया दर्शक बंधु। ओ चलू जरूर। आब आगे हैया झूना लाल जी मुंह लटका के छथि, कियाकि तरुआ में पानि चलि गेलै हन। तऽ इम्हर अइयो कनि झूना लाल जी, अहाँ सेंट्रल में आउ आ अहाँ कनि जे छै से बहारो फूल बरसाओ वाला कनि गीत सुना दियौ। अहाँ तऽ दोसर सुनेबे नहि करै छियै, तऽ कनि सुना दियौ। बहारों में फूल बरसाओ में मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। अहाँ एहि पर डांस क्या तेरी आवाज है। अहाँ एहिमे डांस करै छलै कि अहाँ सने गेलियै गीत सुनि कऽ? आज तुम गाओ मैं नाचूंगा खोल। अरे वाह, फिर से शुरू करो, फेर से शुरू कऽ दियौ, एक बेर गाबि दियौ। बहारों में फूल बरसाओ में मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। वाह वाह। तऽ देखलियै दर्शक बंधु, हिनकर महबूब कतऽसँ एला। जते गोटे जुड़ल छी सबके गुड इवनिंग, सब आदमी के बहुत बहुत धन्यवाद जे हमरा चैनल से लाइव एलहुँ हन और अहाँ सब जुड़लहुँ हन। की कहै छी, अखन बरसात होइ छलै हन और कादो में खिचिर खिचिर पाँव में पिचिर पिचिर भऽ रहलै हन। कादो खींच खींच आ पाँव करे पीच पीच। सुपर डांस, अयो अहाँ के डांस के ज्यादा तारीफ आयल, गीत से ज्यादा डांसो के तारीफ छै। कियाकि देखियौ डांस अहाँ सब कते देखने हेबै, मतलब मैं अथी की कहै छै ओकरा, वेस्टर्न डांस, कोन कहै छै फोक डांस, हर तरह के डांस, लेकिन ई छलै मिर्गी, ई हिप हॉप डांस और ई छलै हन मिर्गी डांस। एहि तरह जाहिमे मिर्गी डांस कनि कऽ के देखा दियौ तऽ चुना लाल जी, आँय। मिर्गी डांस केना होइ छै? थाल खींच खींच आ पाँव करते पीच पीच। हँ। तऽ फेर केना हेतै? केना हेतै? एगो गीत गाबियौ। हँ, गीत गाबि दियौ कनि। गाबि दियौ। गाबि दियौ। झाड़ दे, झाड़ दे, झाड़ दे। ये मैं पूरा कादो धो देलहुँ देह पर यौ। हे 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 हे, सबके कादो परा देल। हे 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 यौ, पैर हाथ तोड़ि लेबै यौ, यौ हे हे मुड़ी तोड़ि लेबै अहाँ तऽ पूरा कादो खिचिड़ खिचिड़ कऽ देलियै यौ सरकार। मैं कहलहुँ कादो खींच खींच आ पाँव करते पीच, ताहि दुआरे हम कहलहुँ नहि हमरा मिर्गी उठाउ। अच्छा चलू दर्शक बंधु, सब गोटे के प्रणाम नमस्कार, और फिर बहुत जल्दी अहाँ सबके लाइव आयब और अहाँ सबके दिल के जे भी बात छै, जे भी कमेंट में अपने सब लिखब, हर तरह के कमेंट के जवाब देते। दीपक भाई फोन फोफी जी का गाना गाना नहीं गेलखिन, हम तऽ देखलियै जे छै से कहबे नहि केलियै, लेकिन आब नहि गेलक तऽ की कहै छियै? नहि शीशो अयलै तऽ चह तऽ आबिए गेल। चह तऽ आबिए गेल अहाँके। तऽ ढोरबा जी अहीं कनि गीत सुना दियौ, कनि एगो बढ़िआँ से एगो बरसात के गीत सुना दियौ। बरसात के? हँ, सुना दियौ। अरे सावन के झूलो ने वाह वाह, चलू। हमको झुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। मुखरे तक है बौआ, अगाड़ी अंतरा नहीं गा सकै छी। गुड इवनिंग रियाजुद्दीन भाई, अहाँके नाम हम नहि बता सकलहुँ, लेकिन बहुत बहुत धन्यवाद, अहाँ विदेशसँ देख रहल छी हमर सबके वीडियो और एनाहिते आगे देखैत रहू। और सतनाम जी ढोरबा का सॉन्ग सुपर, सतनाम जी बहुत बहुत धन्यवाद, एनाहिते सतनाम। कलाकार सबके प्रोत्साहित करैत रहू और आगे से आगे बढ़ाओ। I love you Chuna Lal ji. I love you too too. और चंदन जी बहुत बहुत धन्यवाद। ढोरबा जी अहाँ के सब लोग चिन्हैया, कथी के लिखलियै यौ? ढोरबा जी अहाँ के सब लोग चिन्हैया, ढोरबा जी अहाँ के सब लोग चिन्हैया। सुमन शाह जी नेपाल में वायरल छी, ओ नेपाल में वायरल छी, भगवान करे कि अहाँ इंडियो में वायरल हो, देश में वायरल, हर देश पूरा विदेश में देश अहाँ वायरल हो और आगे से आगे बढ़ू। Sundar Ram ji London very good English speaking good listing जी, इनके इनकर अपन अंग्रेजी छलन हन, ई जे छै से नहाय घड़ी में जाइत पर बैस कऽ कॉपी पर लिखल कि नहीं यौ? हाँ, जे मास्टर से पढ़ैत रहियै हुनका कुत्ता काटि लेलकै, बेचारा मरि गेलै। जे दोबारा फेर केकरो इंग्लिश ई पढ़ेबे नहि केलकै आ केकरो एबे नहि करै छै। हँ बुझलियै। अभी के छलखिन किशन झा, बहुत बहुत धन्यवाद, जते लोग जुड़लो हन सब गोटे के प्रणाम नमस्कार। चूनालाल और झूनालाल के पानी में जी जरूर जरूर, चूनालाल और झूनालाल के दोनों के पानी में एगो वीडियो बना देल जेतै। दीपक कुमार हेलो दीपक जी जरूर, बहुत बहुत धन्यवाद। मैं लंदन से देख रहा हूँ राजा, वाह बहुत देखियौ कतेक बढ़िआँ बात छै जे अपन मैथिली लंदन और जापान में चलि गेलै। नहीं यौ, हम तऽ ई सोचै छलियै कि हमरा दरभंगासँ समस्तीपुर गेलै कि नहि गेलै, लेकिन जब कोइ लिखलक जे लंदनसँ हम लिख, तऽ हमरा ई होइत रहैए कि लंदन तक पहुँच गेलै। बुझियौ चंदन जी, अहाँ ढोरबा जी हमर फेवरेट एक्टर छी, बहुत बहुत धन्यवाद चंदन जी, बस एनाहिते हिनका आशीर्वाद प्यार दुलार दियौ। शुक्रिया अदा कऽ रहल छी और मोहब्बत से जे है प्यार के इजहार सेहो कऽ रहल छी। किशन झा ढोरबा लंदन वाला जी, लंदन तऽ ई गेल छलखिन हँ काल्हि रातिमे नहि यौ? भोरेमे एलियन की? हाँ हाँ। आँय? अच्छा ई मतलब एगो बात आरो, झूना लाल जी अहाँ लंदन गेलियन कहियो? नहि नहि, हम तऽ नहि गेलहुँ हँ। कतऽ तक अहाँ गेल तक छियै? गेल छियै? हम गेल छी अहाँके गुजरात तक। बुझियौ हे यौ, हँ, कनि कहि दियौ तऽ लंदन नंदन। हँ, नहि ठीक छै, अहाँ एते बात अथी नहि करियौ, बुझलियै? इस बारिश के मौसम में भूत का वीडियो देखने में बहुत मजा आता है, एक भूत पर वीडियो बनाइए। बुझियौ लोक जे लोक सब एतऽ लोक मतलब एते लोक छोड़ि कऽ अहाँके भूत प्रेत के वीडियो नीक लागैया, ई कोनो कंकाल तंत्र से कम बुझाइ छै यौ? सबटा हड्डी आगू मे उगल छै और अहाँ कहै छी भूत के वीडियो बनाउ। कुबरी बुढ़िया वाला वीडियो काल्हि रिलीज हैत और अपने सब जरूर देखब। ए एम फिल्म प्रोडक्शन पर में एतै कुबरी बुढ़िया वाला, बहुत बहुत मतलब डरावना वीडियो छै, बहुत बढ़िया वीडियो छै। और अहाँ सब कमेंट में जरूर बतायब। और अहाँ सब बुझाइए हमर सबके चैनल अन्य नहि देखै छी, दर्शक बंधु, हमर सबके जे अन्य चैनल छै, जे एम सी मतलब Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba express, Dhorba express, Dhorba blogging channel, Chunalal blog, ई सब चैनल के अपने सब सब्सक्राइब कऽ लियौ। मिथिला धाम, मिथिला धाम, हाँ, मिथिला धाम एक ई नव चैनल अइ चैनल यऽ। और तऽ एकरा भी जे छै मिथिला धाम ढोरबा कॉमेडी जे छै से लिखबै अपने सब, इहो चैनल पर मे बढ़िया बढ़िया अबै छै। तऽ अहाँ सब एहि चैनल के देखू और आगा से आगा बढ़ते। मुस्कान कुमारी दिन रात तो मतलब आप ही लोगों का कॉमेडी का चर्चा। जी जरूर जरूर, अहाँ सब परिवार के साथ देख सकै छी, पूरा साफ सुथरा रहै छै वीडियो। दीपक भाई मैं आपका वीडियो पूरा देखता हूँ। चलू बहुत बहुत धन्यवाद। आप खुद बोलते हैं जो वीडियो। शोभा जी लेडीज वाला कैरेक्टर बंद कीजिए। ढोरबा जी, अच्छा ढोरबा जी के कहलिए, खुद बोलते हैं कि वीडियो देखा है। हम बताओ भाई, हम हाजीपुर से हैं, सुजीत महतो जी, बहुत बहुत धन्यवाद सुजीत जी, हाजीपुर से अपने छी। और एनाहिते मिथिला मैथिली के वीडियो अपने देखै छी और देखैत रहू और आगाँ बढ़ाउ। जतेक आदमी जुड़लहुँ। मुस्कान कुमारी समस्तीपुर से छी हम। चलू बहुत बहुत धन्यवाद अहाँके, समस्तीपुर से छी। चंदन राज ये सब गाना दीपक जी को बोलो गाने के लिए, ढोरबा जी को बोलो गाने के लिए। ढोरबा जी तऽ अखने गीत सुनेने छलथि हन। विकास कुमार अमृतसर में मैं एलईडी पर देखता हूँ। जी एलईडी बहुत पर बहुत देखै धन्यवाद। छियै। चलू बहुत बढ़िया, देख लियौ अमृतसर पंजाब। कनि उ वाला सुना दियौ, मिथिला धाम वाला जे एगो गाना छै, चाहे कथी छलै, चाहे रहू दिल्ली बम्बई रहू गुजराती, कथी छलै हन ओहि दिन अपना सब मिथिला। चाहे रहू एहन सुंदर नहीं कोनो गाम यौ भैया, एहन सुंदर नहीं कोनो गाम यौ भैया, आ सबसँ पावन यही धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसे पावन यही धरती पर मिथिला धाम यौ भैया। इएह के साथ दर्शक बंधु फेर मिलब अपने सबके और बहुत जल्दी अहाँ सबके दिल के बात हेतै। और जे भी दर्शक बंधु हमरा सबसँ जुड़लहुँ, अहाँ सबके सबसँ पहिले बहुत बहुत धन्यवाद कि सब गोटे जुड़लहुँ। और फेर नेक्स्ट हम नेक्स्ट समय निकालि कऽ अहाँ सबके बीचमे फेर आयब और अहाँ सबके दिल के बात के शेयर हेतै, किछु अपनो दिल के बात शेयर हेतै। और जतेक भी दर्शक हमर छी, हमर जतेक भी चैनल अइ सबके सब्सक्राइब कऽ लेब। और अखन बारिशमे देखै छियै समय निकालि निकालि कऽ अहाँ सबके लेल बढ़िआँ बढ़िआँ वीडियो बनायब। ओना तऽ बरसात छै, वीडियो अबोमे किछु देरी भी भऽ सकैए, लेकिन कोशिश करब कि ज़्यादासँ ज़्यादा अहाँ सबके वीडियो देखा पाबी। मिले तऽ इएह के साथ जय मिथिला, जय जय मैथिली।